रे ओ घूमे ला तऽ जाइ छियै, लेकिन स्विमिंग पूल आर हेतै ने राव, आ झरना झरना हेतै ने, ओ पहाड़ पर से गिरैत रहै छै कनि पानि। कंट्रोल कंट्रोल नहि कंट्रोल। दोस्त, हमरा तऽ बेक पड़ल दोस्त। रे सुन सुन, कहै छौ की, अपना रही ने झरना वाला पानि गिरैत हेतै ने, ओहि पर नहायब। नहेबही? हँ, कच्छा पहिन के खूब। शौक तऽ बड़का बड़का हो, लेकिन सार पाइए जे नहि निकले हो तोरा। ए साला, पाइ देलियौ ने। 20 रुपया रे, 20 रुपया में कथी होइ छै? 20 रुपया पर चिमनी वाला भट्टा के माटि है ने, ताहि पर चढ़ा दै छै। चल। तो अतु झरना हेतै। चल ना। झरना हेतै ने दोस्त? चढ़ चढ़ चढ़। बढ़िया के पहाड़ है दोस्त। पहाड़ हो ने? माटि वाला लेकिन ये दोस्त। एहि पहाड़ पर जेबही ने हाँ। तो पूरा खूबसूरत नजारा देखेतो, चारू बगल के गाम देखेतो। सही में? हाँ। तब चल ना। खोल के देखबै। आ भट्ठा चिमनी सब देखेतो, चल ना। भट्ठा चिमनी कहियो में होइ छै रे? बाप जनम तऽ कहियो देखने नहीं हेबी चिमनी भट्ठा। ए, केहन बात करै छी यार, अपना गाम में बहुत भट्ठा है। है ने? हाँ तऽ। तऽ 20 रुपया में इएह जा घुमेबो, चल। ओ साला, 20 रुपया तऽ कम बुझा रहा, 20 रुपया में 3 दिन खेतिए। साला 4 दिन से कहै छै घुमै लए, साला प्लान बनबै है कैंसिल कऽ दे, कैंसिल कऽ दे। पाइ बचाबै छी साला दोस्त। पाइ बचबै छी आ 20 रुपया घुमै लए जे देलही है, चल ना साला घुमबै छी, कथी घुमबै छी? 20 रुपया में तो हल्का लै छी रे, 3टा समोसा लिट्टी होते। 3टा? मिला के। 7 या 21 रुपया लगै छै। 3 बेर चटनी देती। थुथना फोड़ि देतौ, 21 रुपया में लगतौ 3 गो समोसा के। 7 या 21, तो 1 रुपया मैनेज भऽ जाए, छोड़ दे दुकानदारो। भीख मांगि लेती? हाँ। कहती बोलू छोड़ दे हमरा? हाँ तो? रे। रे। चल ना। तो तोरा के 20 रुपया कम बुझाओ रा। 20 रुपया देखी, में। ई गलत रे बात हो। तोरा लेल तऽ 20 रुपया बुझिए तऽ दुबई घूम के आबि जेबही, लंदन घूम के आबि जेबही 20 रुपया में, सएह कहे के मतलब हो ने तोहर? रो, ओ 20 रुपया फ्री में घूम के आयल छै दुबई से। फ्री में? हाँ। कथी मोबाइल में देखने छली? नहीं रो, चचा के लड़का के पैसा से घूम के आयल छियै। ओ ओकरा पास अपना से तऽ नहीं भेलौ? अपना से किया जेबै? आ काका बेटा के पैसा से घूम के चलि एली? तोरा की बुझाइ छौ? चल चल घुमा दै छी। रे लेकिन देखी, हाँ। हाँ, झरना होबाक चाही। सही कथी है जो 20 रुपया तू देलही तऽ बड़ सही हो। चल साला चल, साला गिरबो करब हम, चल पहाड़। साला 20 रुपया तोरा कम बुझाओ रे। हाँ हाँ चल, बड़ बढ़िया हो, चल। दोस्त बड़ लेकिन डाँड़ दुखा गेलो चढ़े चढ़ैत। आबि गेलही आब? हाँ। ले ऊपर चढ़ा देलियो। हाँ। आब चारू बगल के नजारा देख, देखी चारू बगल गाछ वृक्ष भऽ जेतौ, खेत भऽ जेतौ, पुला देख ले, चिमनी देख ले, 20 रुपया के नजारा पूरा तू तसील ले पाए। रे दोस्त। हाँ। ई चिमनी तऽ देखल जानल बुझाय हौ। देखल जानल बुझाय हौ? हाँ। रे तऽ अपना गाम के चिमनी है तऽ देखल जानल नहीं बुझेता। ई सीला बा चिमनी रा। अरे अपने गाम के चिमनी है। अरे अरे दोस्त 20 रुपया हम वापस कर दे दोस्त। 20 रुपया? वापस कर दे। अरे यह देखबै ला तऽ तू 20 रुपया देलिए तू हमरा। रे, एहिसँ पहिनो देखने छी तऽ एहिमे खास कथी है रौ? खास कथी है? देखी नीचा से देखै छली तऽ कदवा केला खेत और देखाइ छलौ? हाँ, देखै नहि छलै। देखाइ छलौ, प्लेन बुझाइ छलौ? हाँ, ऊँच गहींर की नहि बुझाइ छलै। बुझाइ छलौ ने? आ तऽ से देखी एक रंग बुझाइ ने? हाँ, बुझाइ तऽ आ हौ। धान जे रोपल है? हाँ। से देखाइ छलौ? साला उ नहि देखे, दाँखि मे कते लगवा धरले ने है। नीचो से देखाइ छलौ? तऽ। देखी नजारा देखी कते नीक लगै है देखे में। आ उ चिमनी देखै छी? हाँ। उ दोनबाड़ी वाला चिमनी? हाँ। उ देखी कते नीक लगै है, सोझे सामने नाके सीमा ने ठाढ़ हो। हाँ। कनी टेढ़ है। हौ ने? कनी टेढ़ है। आ देखी गाछी देखी कते नीक लगो, फुलबाड़ी जकाँ बुझाय की? अतबे तू बुझाय दोस्त। हाँ, फुलबाड़ी जकाँ बुझायो ने? दोस्त रो। हाँ। हमरा 20 रुपया वापस कऽ दे। 20 रुपया वापस कऽ दियौ? दऽ दे। अरे यहाँ देखे खातिर तऽ तू 20 टा रुपया देलही। हम समोसा आ खेबै। 5 दिन से कहै छलियौ घुमै ला चल, घुमै ला चल, तऽ कहै छली कथी? बोलू जेबै, लेकिन पाइए नहि होइ छलौ, पाइए नहि होइ छलौ। ओहो तऽ तू 20 रुपया केना कऽ निकालि लेलही से हमही टा जनै छौ। रे सर, तू कोन चीज झरना देखेबै? तऽ झरना देखा, झरना नहेबै। झरना देखबही? हाँ। ला मोबाइल निकाल। मोबाइल? ला मोबाइल निकाल। ले। देखी कते नीक झरना है, पानि नीचा से ऊपर में ही रे, गिरे। तऽ ये बुर्बक लिखल है, ये बुर्बक लिखल है। ए साला एहिमे केना के नहेबै हम? एहिमे नहेबी? झरना में नहाय के विचार छलौ? हाँ। तू कहली देखा दै लए, तऽ 20 रुपया में देखा सकै छी, नहा नहि सकै छी, मोबाइले टा में से देखा सकै छी की? सर, ई हम अपने सर्च मारि के नहि देख लेबै? तऽ ओ दिमाग रहितौ हमरा तऽ 20 रुपया दऽ दे। रे, तू 20 रुपया वाला तू बात नहि कर, बात नहि कर। तोरा रे, तू कहली 20 रुपया में हम नेपाल घुमेबो, रे झरना पर जेबो, मंदिर लऽ जेबो, बड़का बड़का मंदिर। कहाँ लऽ गेली? 20 रुपया दऽ एतऽ से दे। देखी, देखै छी मंदिर इजोत बड़े है ने ऊपर में टिल्ही पर। तऽ हमरा लग में से देखे के है ने? लग में से देखे के? हाँ। हाँ, तऽ आब ओते दूर उतरि के जेबही ने, हाँ। तऽ टाइम लगतौ, ओतै से देखा दै छियौ। ओहि बगल देखै छी रेलवे स्टेशन साफ साफ देखाय हो ने? हाँ। हाँ, तऽ ओहो देखाइए देलियौ। तो ट्रेन कहाँ है तऽ? आ सुन ना, ई गाछी देखाइए देलियौ। हाँ। चिमनी भाटा देखाइए देलियौ। हाँ। खेत और जतऽ छलै से देखाइए देलियौ। हाँ। आब तऽ देखा देलियौ ने। 20 रुपया तोहर ऊपर भेलो कि नहि भेलो से लेकिन कह। दोस्त ई गलत बात हो, हमरा साथे साथे तू देखली ने राव। हाँ। तो 10 रुपया हमें वापस कर दे। 10 रुपया भले तू राखि ले, लेकिन 10 रुपया वापस कर दे। अरे उ बुद्धि लगेलियो, अते नीचा से ऊपर लेलियो, ठेल ठेल के चढ़ेलियो, तो 10 रुपया मेहनत वाला फिर हमरे भऽ गेलो ने। हल्का में लेता है सर, तू ठोक लेली। ठके वाला कोन बात है मेरो? हम जाइ छी बाबू के कहबो, अपने मारतो। हाँ, देखे ला कहै छियो चल बुआ घूमै ले। अरे सर, तू 20 रुपया में कहली हम नेपाल घुमेबो, झरना पे नहेबो। तो समझ ले ना कि नेपाले में ठाड़ छियै। सर समझ के ना लिया है, समझ के ना लिए सर। देवी नून भात खाए ला, कभी मुर्गे भात खाइ छियै, समझ ले। लोकेशन में तोरा हम ओतऽ देखा देबो नेपाल, तऽ तब मानबी ने? देखा दे। ला मोबाइल। साला हमरे मोबाइल में तू पर मोबाइल लगे तो सर भिखारी छी लगेली रे। हमर मोबाइल दोस्त चार्ज में लगा देलियो। चार्ज में अपन मोबाइल चार्ज में लगा के हमरे मोबाइल में सर सब कुछ देखेबी तू। तो कथी देखबी? 20 रुपया में कथी देखबी हैं? हम जाइ छी ले ना, बाबू के कहब अपने पीट तो दत। आ सुन ना, आ देखै छी ओइ जे बिलाइ है। सर तू देख बिलाइ माने देखे तू देख साला। नहि कहली देखा दिला ताहि दुआरे देखबै रे लए। साला तू हमरा स्विमिंग पूल देखा, स्विमिंग पूल। स्विमिंग पूल हैया देखी ना, हैया देखी भोमरा वाला पुल है, भोमरा वाला। रे सर धार के कहै छै स्विमिंग पूल है, देबो तू ये फाइल के बस। ई भोमरा वाला पुला देखा देलियो दोस्त। झरना कतऽ है रो? झरना मोबाइल में देखा देलियो ने रे। सर नहेबे केना में? नहाय वाला झरना नहि छलै। 20 रुपया में साला 20 रुपया के टिकटो आबै छै, कम से कम 200 रुपया 300 रुपया के टिकट आबै। कहियो गेल रवि गरीब आदमी, आदत से गरीब आदमी, गरीब है रे। 20 रुपया में तुमको झरना में नहाएगा, झरना में। तो तू यहाँ ने कहले चली रे, गाम पर कथी कहली, गाम पर कथी कहली? कथी कहलियो? कि कथी झरना- कहलियो? चल देखा देबो। झरना में नहेबी। तू प्लान बनबै छली हाँ। तऽ हम सोचलियै 2-4 हजार 5 हजार लऽ के जेतै, हाँ। लेकिन साला तोरा पाइ मांगलियो, खर्चा दही दोस्त, चल घूमै लए, तऽ क्या रुपया निकालि के देली? 20 गो। तो 20 रुपया तोरा कम बुझा रहा? 20 रुपया बहुते भऽ गेलै। अरे 20 रुपया में 2टा स्पंज खेबै, छोटका छोटका वाला दुकान वाला मिठाई वाला। अरे साला तू तब कहै छियो गरीब आदमी आदत से गरीब होइ छै, मजबूर होइ छै। पता हौ स्पंज के दाम 20 रुपया से बेसी भऽ गेलै 30 रुपया। हमरा से 10 रुपया ले है। तोरा से 10 रुपया ले हौ? हाँ। तऽ जाइत हेबी प्लेट साफ कऽ के तब खाइत हेबी। साकिन टूटल फूटल रहे। हाँ रहै छौ ने? हाँ। हाँ, समझ गेलियो। कथी समझ गेली साला? 20 रुपया के बहुत भाई लू साला, तू कथी बुझली? ले ठीक है बौआ, देखा देलियो। साला तू ठकि लेली, हम पूरा गाम में जाइ छी सारा हल्ला कऽ देबो। चल, चल, चल। भऽ गेलौ, देखा देलियो आब। साला भऽ गेल, एतबे दूर देखे के छलै। एते नीचा से ऊपर चढ़ा के लेली से। 20 रुपया में नहि होलो खतम, अखन नेपाल लऽ चल, जाय चल, पड़तौ। हाँ नेपाल लऽ जेबो, चल मोबाइल में देखा देबो।